अहाँ सबके कार्यक्रम वॉइस ऑफ मिथिला में। जी तऽ आइ के कार्यक्रम वॉइस ऑफ मिथिला में हमर सबके युवा नेता लक्ष्मण यादव जी छै, तऽ हुनका संग बातचीत सुना रहल छी अपने सबके। जी कमल जी। जी तऽ बातचीत अपना बहुत करलिए मिथिला संबंधी, मधेश संबंधी, युवा संबंधी, शहीद परिवार संबंधी। आ अखन हम एकटा चीज अपने से पूछै लए चाहै छी नेताजी, जे अपने सप्तरी क्षेत्र नंबर 2 का विधानसभा के ख से चुनाव लड़ल रहिए, तो ओहिठाम के अवस्था केना है अखनी? जेना एहिठाम हनुमान नगर में तो आइ बनलै नगर पालिका, अपने के तो सब दिन से ओहिठाम नगर पालिका, तहूमे नेपाल में मतलब 3टा जहिया नगर पालिका बनल रहे, 2टा तै समय में बनल रहे नगर पालिका, प्रत्येक घर के पछाड़ी दे के नाला। लेकिन आइयोक अवस्था ओहन छै, कहै छै सफा सुघर, मतलब सुघर, लेकिन ओहिठाम तऽ सफा सुगर देखै छी नहि। कए बेर मीडियो में आबै छै, तऽ अपने सब की सोचलिए राजविराज के लेल सब दिन अहिना रहतै? अखनियो एक ठोप पानि पड़ै छै, कनियो पानि पड़ै छै तऽ जनता सबके जाइके लेल ओहिठाम देखै छी हटिया और पर नहि रहै छै। तकर बाद हटिया जे बनल अपने, तऽ जेना काठमांडूमे देखै छियै तरकारी बाजार जे रहै छै, सब्जी मंडी कहै छै, तऽ एके तल्ला रहै छै, नीचामे रहै छै। अपने सबके राजविराजमे बनेलियै 3 तल्ला बनेलियै, तऽ तरकारी कोइ दऽ कऽ लए कऽ जेतै, तकर बाद कीनैवला कोइ दऽ कऽ चढ़तै। तऽ एहि सम्बन्धी किछु अपने जे जते गोटा सुनि रहल छै हमर श्रोता सबके जानकारी करा दियै राजविराज के बारे में। जी जी, बहुत नीक क्वेश्चन अपने पुछलिए। जी राजविराज विधानसभा से ख से क्षेत्र नंबर 2 संसदीय क्षेत्र नंबर 2 राजविराज विधानसभा ख से हम चुनाव लड़लिए, ओहूमे जी स्वतंत्र प्रत्याशी छलिए। जी ओहिठाम के जन समुदाय राजविराज के 16टा वार्ड, जी महदेवा के 1 नंबर और 3 नंबर, जी 2टा वार्ड मिलाकर राजविराज विधानसभा। जी हमरा जनता सब ओहिठाम के संपूर्ण हमर जे कार्य देखने रहे, मधेश आंदोलन देखने रहे, ओहिठाम के भूमिका देखने रहे 6 महीना के, और ओहि लगाए तो हम नॉन स्टॉप अपने के कहियो हम पद के वैल्यू नहीं दिलिए। और सद्भावना पार्टी से बिलोंग करैत गजेन्द्र बाबू के साथ राजनीति शुरुआत हमर छै अपने के अपन जिंदगी। जी और तहिया से लए कऽ आइ तक ईमानदारी पूर्वक राजनीतिक क्षेत्र में काम केला हम। जी जे छै से एकटा युवाके रूपमे सप्तरी जिलामे और सदरमुकाम भेलाके कारणसँ हमरा दूर दूर तक ई 18टा गाउँपालिका नगरपालिकाके परसेंटेज आदरणीय महानुभाव सब हमरा जन समुदाय सब चिन्ह रहल छै। जी और वही दुआरे हम नेतृत्व केने रहियै और देने रही जिम्मा, जकरा हम ईमानदारी पूर्वक 6 महीना के 6 महीना हम चलेने छी। जी मंचो व्यवस्थापन समिति देने रहे, जे कि डेली जाके राजविराज के नेता चौक पर, जकरा दसन शहीद दसन चौक कहै छियै अखनी, और नेता चौक से प्रसिद्ध छै, ओहिठाम डेली के डेली कार्यक्रम करैवला ओकर संयोजक सेहो छलियै हम। जी और मोर्चो के सातो पार्टी के संयोजक छलियै तखुनका। जी लेकिन ओहिठाम कार्य केला के बाद जे ढंग से अथी भेलै और गेला के बादो चुनाव जीता लगलै राजविराज नगरपालिका में शंभू यादव जी का। और अपने का जे छै से सिंह दरबार जी और जे छै अपने का स्थानीय सरकार, प्रदेश सरकार और संघीय सरकार, 3टा सरकार जे अपने आप में दायित्व छै ओकरा हर चीज निर्णय करैके क्षमता, हर चीज कानून बनबैके क्षमता, जनता के दैवला संपूर्ण सुविधा सेवा। लेकिन घास बास कपास तऽ कमल जी पहिले चाही ना। जी चाही। ई तऽ जनता के मेन छियै जे दुनिया के इतिहास में कोनो आंदोलन भेलै तऽ घास बास कपास के लेल सब वएह बात करै छै। जी जी लेकिन आइ राजविराज के दुर्दशा देखल जाय तऽ ओहिसँ हमहूँ चिन्तित छी। जी आइ हमर कोई साथी, हमी तखनुका राजपा छलहुँ हम। जी और चुनाव जीतबैमे अहम भूमिका निर्वाह केने रहू, बहुत सारे नेता सब संगमे नहि छलै, लेकिन हम जीतेलिए। जीतेला के बादमे अपन कॉन्सेप्ट, अपन सरकार, स्थानीय सरकार चलबैके लेल कतहु ने कतहु कमी भेलै। आब कोन कारणसँ कमी भेलै ओ मेरे साहब जानत। जी लेकिन एकटा होइ छै जे कमतीमे जे छै से the great Saptari, best Saptari, green Rajbiraj, clean Rajbiraj, ई आब ई छलै अपने का। तऽ नारा तऽ बहुत रंगसँ देने रहै ने, हरेक जगह पर दै छै, नारा दै छै, लेकिन अखनियो तक मतलब कतेक मंत्री बनलै अखनियो तक जहिना के तहिना रहि गेलै। जी कमतीमे नलोटा नहि बना सकलै। जी तऽ ताहि दुआरे हम जोड़ै लए चाहै छी अपने का जे ओहि ढंगके अवस्था लाबि कऽ ताहिके बाद ओहि टाइममे जे मैनिफेस्टोमे रहै घोषणा केने जे वाईफाई जे छै से प्रत्येक राजविराज नगरपालिकाके युवा सब वाईफाई जे छै से फ्री पाबतै। जी और फ्री जे छै संचारके दुनिया, जे संचारमे अखनी पूरा विश्व देख रहल छै, झलकि रहल छै। जी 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 कोन देश कते अगाडि छै, कोन देशके जनता कते सबल छै, कोन स्थानीय सरकार जे छै से कते अगाडि छै, ई सारा चीज झलकेवला चीज। लेकिन ओहो चीज ओहि ढङ्ग जे ढङ्ग कहलकै ताहि ढङ्ग लागू नहि भए सकलै। रहलै रोडके जे कहलियै अपने खाड़ा सब, ओ तऽ गजेन्द्र चौको पर देख सकै छियै अपने, तकर बाद नेता चौक पर देखबै सुँगुर सबके कोनो बाउंड्री नहि छै, कोनो बन्देज नहि छै, गाय गोरु जे छै अपनेके पूरा रूपमे खुला रूपमे घुमि रहल छै राजविराजमे। और कतौ ने कतौ जे छै से ई कमी वास्तवमे नेतृत्व वर्ग छियै, स्थानीय सरकार जे निर्वाचित जनतासँ वोट दए कऽ चुनाव जीतेलकै, या तऽ ओकरा जे छै से सलाहकारके यदि कमी भेलै तऽ सलाहकार ओहने ओकरा रखबाक चाही। और कोन ढङ्गसँ प्लानिंग कए कऽ कमतीमे 6 जिलाके राजविराज नगरपालिका कोनो राजेटा विराज नहि छै, नयामे गठन भेला नगरपालिका नहि छै अपनेके। ई तऽ 2014 सालमे जे स्थापना भेल छलै नेपाल सन देशमे 2टा ताहि टाइमके जयनगरके डिजाइन पर, इंडियाके जयनगर के मतलब डिजाइन पर ई राजविराज नगरपालिकाके नगरपालिका गठन भेल छलै 2014 साल 14 सालमे। आ तकर नक्शा पर चलैवला राजविराज नगरपालिका और आइ एते पछाड़ी हमरा तऽ लगैए जे अपनेके दोसर नगरपालिका से जे नया नया बनलै तऽ ओहिसँ बेसी व्यवस्थापन छै, ओहिसँ बेसी अगाडि छै, लेकिन एहिठाम छै साधन स्रोत रहितोमे की कारण भेलै, के केना भेलै, ई जवाब अपने सब मेरे हिसाबसँ लिअ पड़तै। और तऽ मानसिकता सेहो देखल जाइ छै ने, यदि अपने मानसिक रूपमे बढ़िआँ रहबै, पॉजिटिव रहबै तऽ हरेक चीज बढ़िआँ हेतै ने नेताजी। लेकिन जनताके तऽ एहि दुआरे दुख भए रहल छै, जनता कतौ ने कतौ मीडिया मार्फत हल्ला करै छै, ओ स्वाभाविक छै। अपनेके अपनेके वोट दए कऽ चुनाव जीतेलकै, चाहे हमे गेलियै कि अपने गेलियै कमल जी लगे तमाम टीम, ताहिके बाद जनता विश्वास केलकै और चुनाव जीतलियै। जीतलाके बाद जे गेलियै तऽ कमतीमे जे वादा केने रहियै अपने, ओ वादाके पूरा केने अहाँके धर्म छलै, पहिलुका धर्म छलै। एहि दुआरे कि राजनीतिक नेतृत्व पद सम्पत्ति आर्जन करैके लेल कोनो चीज दोसर काम करैके लेल नहि देल जाइ छै। ई अपन आचरण अपन नाम केना हम ओहि नगरपालिका भीतरमे स्थानीय सरकारमे राखबै जे आबैवला पीढ़ी पदमे कोइ आबि सकैए आबैवला दिनमे, लेकिन ओकरा ओकर नाम कहियो तराइ नहि, तेहन ढङ्गके काम करबाक चाही और ई सलाह सुझावके साथ अगाडि बढ़बाक चाही, या हम कहबै। और जनता जखन दुखित छै, हमरा अदालत रोडमे जाइमे, सिरहा रोडमे जाइमे, नेता चौक पर जे खाल्डो सब हम देखै छियै, बहुत देखै छियै। हम एक दिना बातो राखने रहियै मेयर साहब लग जे एना ने अपने जे छै ई सब जे हालि रहल छै तऽ एहि सबमे अपने एते बजट राजविराज नगरपालिका फर्स्ट जाहिठाम अपनेके बजटके कमी हेतै, करे एते उठैत हेतै जे ओहिठाम अपनेके 56,000 जनता छै, 56,000 10,000 तऽ घर धूरी छै अपनेके, जैसे करे अपने जोड़बै तऽ बहुतो स्थानीयके अपन आय स्रोत सब छै, जाहिमे ओ चाहतियै तऽ बहुतो काम अपनो लगानीमे कए सकै छलै, लेकिन ई कए कऽ आइ जनताके कमतीमे जे छै से करबाक चाही। ताहि दुआरे जे छै हमर इएह छलै और जनता अपने खुद देख रहल छै। नेतृत्व करैवला हम इएह आग्रह करबै जे एखनियो सुधरैके प्रयास करू, सुधारैके प्रयास करू। जनता जे दुखित छै, जनताके जे मनमे होइ छै जे कतऽ छी हम, से महसूस नहि हो दियौ। राजविराज नगरपालिका नगरके हम जनता छियै, नगरके भीतरमे जे 6 जिलाके जनता आबै छै तऽ बुझै राजविराज है, ताहि ढङ्गके अवस्था लाबैके प्रयास करू, इएह आग्रह करबै हुनकासँ। बेस, तऽ बहुत बहुत धन्यवाद युवा नेता लक्ष्मण यादव जी। आइ हमर सबके कार्यक्रम वॉइस ऑफ मिथिलामे अपने समय देलियै, एहिठाम हमर सबके स्टूडियोमे आबि कऽ एतेक बढ़िआँ विचार सब राखलियै। आबैवला दिनमे अपने जे छै जरूर चुनावमे भाग लेब आ युवा सबके साथ रहत, से हमरा सबके दिससँ शुभकामना यऽ। आ आइके कार्यक्रममे अपने एलियै एते दूरसँ, राजविराज साहिबके अपन बात राखि देलियै, एहिठामके सुनना हेतै, हमर सबके श्रोता सब जरूर अपनेसँ प्रभावित भेल हेतै, किछु चीजके जानकारी सेहो भेटल हैत। तऽ आइके कार्यक्रममे वॉइस ऑफ मिथिलाके हमर सबके जे छै स्पॉन्सर छै मनोज जीके सेहो धन्यवाद दैत, आ प्राविधिक रूपमे हमरा साथ देलक तनु झा जी, हुनको बहुत बहुत धन्यवाद दैत। और हमहूँ कमल जी लगायत, मनोज जी लगायत, तनु जी लगायत सम्पूर्ण के धन्यवाद दै चाहै छी। एकटा कथन छै अपने का कमल जी, शुरू वही वीर वही जो दंगल में ललकार सके, शुरू वही वीर वही जो दंगल में ललकार सके, लड़ते लड़ते मर भी गई तो हिम्मत न हार सके। हम हिम्मत से लड़े वाला लोग छियै और मधेश आंदोलन में जे काम केने छै सम्पूर्ण युवा आइ चिंतित छै। आ युवा सब जे छै कतौ न कतौ जे छै भोतारि रहल छै, देखै वाला कोइ नहि छै, भटकि रहल छै अपने के। तऽ ताहि दुआरे जे छै एहन नहि होबाक चाही। राजनीति अपन संस्कार होने जरूरी छै, एहिके तहत हम अगाडि बढ़ब और जनता के भावना लए कऽ चलब। इएह कहैत हम सम्पूर्ण जे कंकाली एफएम परिवारके हम धन्यवाद दै लए चाहै छी। धन्यवाद, जय मधेश। बेस, तऽ धन्यवाद। आइके